हाँ। हो कते पैसा भेलो कान में के आ ई पायल के आ उ कान छेदली तेकर सबके पैसा बोला ना। सबटा मिला के है बुझलियै? हाँ। 636 रुपया टोटल भेलै। गे माय गे माय। हाँ। है 636 भे गेलै। देखियौ। ठीके तऽ कहै है। है। हाँ। 636 कहाँ से भऽ जेतै? ई पायल के तऽ 50 रुपया आ कान में के लेबू 10 10 गो तऽ 20 गो रुपया छेदाय कान में ना के 40 रुपया। है सामान के पाई भेलै, छेदा के पाई भेलै, नब्बे सौ ओहिके बाद अस्सी। हिनकर मजदूरी हमर मजदूरी ट्रेन है। पकड़ गेलियै हबरा से। है, तू पगला गेल के के देतै? मजदूरी उजदूरी तू हमरा पास जोड़ लेबू की? बेचै छ त तू अपन मजदूरी कमाई छ, बेच के कमाइबा कि मजदूरो लेबू? ओ अहाँ बड़ काबिल छियै। है, आ तू बड़का खरका छ। है? आय? देखियौ यौ, कोना मजदूरी लागी। कहाँ तुम जते कोई सामान बेचे त ग्राहक सबसे मजदूरी कहाँ के नियम है यो? कहाँ के नियम? सही नियम बता रहलियै हम। एते त हम नहीं सुनै छलियै दुनिया संसार में कहीं कि मजदूरी जोड़ लै छै ग्राहक के सबसे। अरे हम जहाँ जहाँ जाइ छियै तहाँ तहाँ उछलि के आबै छी। नहीं देबो हम ओते पाई। आइ देबै हम। हाँ, 80-90 गो रुपया। आइ के धंधा है, आइ कहियो आइ के धंधा ये। है चोर के चक्का लिखा कैला बात करै छै। हे देखियौ, हेन चोर बात नहीं कहू, बुझलौ कि नहीं बुझलौ? का पड़ल रहै छै कहीं के कोनो पैसा एक की? दिन का धंधा है दस गो तऽ। तोरा हम हजार हाँ। पाँच सौ भजा के कि ला आ चल जा। ए बिना लेने हम तोरा दरवाजा देबे छोड़े नहीं नहीं करबो। था। हाँ, केना नहीं हाँ। भगबू? हमरा छह सौ दरवाजा छत्तीस रुपया लाओ। देबे नहीं मेहनत करबो। लगे मेहनत। पहिला बहिनी में ई चौपट कऽ देलक हमरा। हाँ, बात करे यहाँ का। ये कनिया। हाँ। खड़का ही जमा रहा है। यौ। आय। अहाँ सब के छियै, कथी लए एलियै ये कनिया? देखिन माई कथी पायल लए लेलियै, एलियै? कान में के लेलियै या। आ उ कथी कहै छै, एगो एगो डिस्को हम कान में के ऊपर का छेदा लेलियै। तेकरा कहै छै 636 रुपैया। छह सौ केना नहि? छत्तीस से रुपैया। देखिए ना, बकले भगला कि नहीं भगला हमरा दूरा पर से। रोल चुप गोल कनी, वाला चुप। कान में देलियै हन, बुझलियै? चुप, अस्थिर से बोलू। आ ये वन के बरांड के पायल है। हाँ। कान में जे है दू दू गो छेदा भेलै, बुझलियै कि नहीं बुझलियै? पूरा घुंघरू वाला पायल देलियै। दुनू आदमी के जे पैसा मजदूरी लै छै भेलै। से ना। अच्छा, 50 सुनू। रुपया में दै छै बच्चा। हाँ। कते लेबै तू? कान वाला भेलै और पायल भेलै, आ कहै छै हमर मजदूरी भेलै, ओकर मजदूरी भेलै। आ ई पहिले हमरा बताउ। से एलियै से भाड़ा भेलै। देखियौ, अच्छा, सब देखियौ। भेलै। कनिया चुप रहू। ई पहिले बताउ जे अहाँ जे एलियै हन अखन तऽ पहिले बैठलियै तऽ पहिले दाम दीत केलियै? आँय, दाम दीत दीत जे है ले वाली न करतै, आँय? ओ बेचारी के शौक पड़लै, झट से लऽ लेलकै, छेदा करवा लेलकै, आ की कहै छै अथी लेलकै कान में के आइये पायल लऽ लेलकै। आइये कनिया। कथी न? तऽ सामान जब लै छै, हमहूँ सब हाट बाजार जाइ छियै, अखन एलियै हन बाजारसँ, तऽ सामान जब लेय लगै छै तऽ पहिले पूछि लेने छै, हौ एकर कते दाम भेलै? आँय, तऽ जते कहै छै ततेक दै छै। लेकिन अहाँ बिना दाम कयल किया ई पायल लऽ लेलियै, किया ई कानवला लऽ लेलियै, किया अहाँ छेदेलियै? आँय, अहाँ कहै छियै 20 रुपैआ भेलै, तऽ पहिले अहाँके दाम कर लेबाके चाही ने, जे अगर 20 रुपैआ कहिते रहए तब हम ई कानवला लेतियै रहए, अगर नहि कहिते रहए तऽ नहि लेतियै रहए। अगर हाँ। 20 रुपैआमे कान छेदते रहए तऽ हम छेदैतियै रहए। ई मर्दा ओते ने हँसि हँसि कऽ गीत गा गा कऽ कानमे के छेदलकै ने, से हम कहलियै की जानो जे रेट कहबै से रेटमे दऽ देतै, ताहि दुआरे हम कनिया, विश्वास कऽ लेलियै। एतेक जे छै से आब जमाना बुद्धू नहि छै, ओकरा सबके धंधा छै, बिजनेस छै। ओ सब जे मीठा मीठा बात नहि बोलतै तऽ केना कस्टमर पटतै? तऽ ताहि दुआरे ओ सब मीठा मीठा बाते कऽ कऽ जे कस्टमर पटबै छै, लै छै। लेकिन अहाँ कतेक बुड़बकी काम केलियै? आँय, आ तब ई दाम नहि केलियै, लऽ लेलियै, देखियौ कते झगड़ा करै छी। नीक काम करै छियै अहाँ। सामान समटू बौआ, सामान समटू। आइलो पाइ। हाँ। हम कुछो नहीं जाने छी। पैसा दू, 636 रुपया। 636 भेल। हाँ। दऽ देथिन ने पायल तऽ पहिले लऽ लेतै अपन पाइ, कानमे के लऽ लेथिन अपन। सामान एतऽ फेरल नहीं जाइ है, बुझलहुँ कि नहीं? जे लऽ लेलियै ओ अहाँके हक में चलि गेलै, ई अहाँके सैह के सुहाग भेल, बुझलहुँ चलू कि नहीं? छोड़ू, ई सामान अहाँके लाउ। आ 100 रुपया लाउ, कान जे छेद देलू तैके। सामान किया अहाँ लै छियै? नहीं नहीं नहीं, ठीके करै छियै। 100 रुपया कान छेदे के। सुनू बौआ। आ कान बाली लाउ। कान वाली सबटा लाउ। है, आ फेर, मजदूरी बना कहाँ गेलै यो? सुनू ना, 40 रुपया में कान छेदाय के, 60 गो रुपया में से 30-30 रुपया लऽ लेबै, बुझल ह? ठीके बात कहना रे। चुपचाप ले, बुद्धि सही कला। हम तऽ कहली जे लॉस लागि रहल हन हमरा। सामान के सामान चलि एलै, एगो तय जा बौआ। आ कान में के झुमका कहाँ गेलै? हैया लै छी। लाउ ना। कान में के झुमका दियौ। लाउ, लाउ, लाउ। सुनू ने, एना अहाँ सब किया? आ पाइ दिअ, कान जे छेद देलकै के। सुनू, सुनू, कनी हमरो बात अहाँ सुनि लिअ बूढ़ पुरान के। ए, कान में छेदला तऽ कथी के पैसा? एतऽ जे दुखा देल हसे। तऽ ना, देखियौ। ना,